लवली ठसकी आरो तोरी के दुनू के दुनू नाराज बुझाए है। अच्छा गाना गाबि कऽ तऽ मन फुला पड़लै। आ एके गो दिल छै दू दू गो जान, आ केकरा रखबै हो भगवान। कोन दूगो जान? आँय? कोन दूगो जान? हम छी कि ऊ हमर बहिन? गलती राइमिंग पकड़ा गेलै। अगो तो कौआ जकाँ आवाज होगा। अच्छा रे, प्यार से नहीं तो झझरो को तो बोलले ने, ओही दुआरे तो हम गीत गवली, ई सब क्या नहीं गेली। ए तो हम अहीं के कहै छी जान, ओते हम थोड़ी ओकरा अहाँ के बहिन पर हम फोकस करबे। तो गीत तो ओने गैलिए ना। आ गीत में कुछो भ सके है। आ सुनू ने जान, केला अहाँ खिसियाल छी से कहू तो पहिले। अहाँके हम बोलैली अपन साथी के बर्थडे में तो नहीं अइली, तो सब अपन अपन बॉयफ्रेंड जन रहे, हमरा केने जना फील होय, अकेले रहे हम ही सिंगल मिंगल हो तो बैसल मिंगल भैया को कौन फायदा। आ जब अहाँ सिंगल बुझाइ छलियै अपने आप के तो ठसकी साथ में छल, ओकरा लऽ कऽ चलि जेती ने। हम ओकर बॉयफ्रेंड से ओकरा जइए घुमा। जा गलतीए भऽ गेली। दिमाग तो भगवान दे नहीं एको रत्ती नहीं, झूठे के कतऽ से भेट गेलो गे? दूर क्या न नमूना आदमी। ये तो पहले नजर में वही के दीदी हमरा पटेने रहे, पूछियो अहाँ। हम आके पहले प्रपोज करन छै कि मतलब कथी, अपना आप के हीरो बुझै छी आँय? कहाँ कहाँ हम समझले हीरो? मुँह तऽ छुछुनरो सब व्यस्त रह गए। आयो हो छौड़ा रूपचनमा कोन झोखरा झोखड़ी में रहै छै, ठेकान नहि लगैत रहैया। ई ससुरी के आज भेटतै तऽ आइ चारि पेना देबै पिछियोता। देखियौ अहाँ एना झगड़ि कऽ नहि बजू, नहि तऽ हमरा ई बात सब नहि पचत। हँ तऽ कथी? देखै देखै छियै। आ बुझाइया हमरे पोता के आवाज छै। अहूँके लेकिन एको रत्ती मनमे विचार नहि यऽ। अरे रूपचनमा छ रौ। आँय? अरे चोट्टा, ई छौड़ी और जे चौड़ी में कोन पंचायती करै छी रौ? है बुढ़वा, ई छौरी सब नहि कह एकरा, ई हमर जान भेल आ ई हमरा जान के बहिन भेल। अरे गधा, ई जान हो तऽ तू की छा? है बुढ़वा, जान आ जहान पर तू बेसी नहि जा, आ तू एला आइ जे कैला से हमरा पहिले कह तऽ। अरे कैला तोरे ताकत ताकत एली ग। नहीं जरूरी ताकत के, जा घरे। जरूर, अब फेर बजला तऽ मुंह में एखन तऽ लाठी ने खोचका नहीं मुंहे लगल बजला तऽ हम। लाठी सम्हारि के रख ना। आ बौआ, लोल ने हमरा पर पटकाब, कहि देलियै। भाई, कैला ओना बजै छी, हमरा लग बजै छी तऽ ठीक है, हमरा बाबा लग नहि बाजू तऽ हमर बाबा पर खिसिया है। छोड़ि देतै कहाँ। है, कनि तूहो तऽ समझदार रह न। ई। बाबा हेतै हम चलै छी, जा न तू, हम 5 मिनट में आबै छी। आ जल्दी चल, बाजार पर से माछ लाबै के छै। माछ लेबह? आ, हमरा- आ, तो चलो ना, हम 5 मिनट में एली। आ तोहर मदन हमरा नून भात देने छल ग, जल्दी जो बाजार आ नमहरका वाला कुम्मल लिया, उ चकरका गाल वाला, जल्दी लगे आयल ग, धसल ने ग हमरा भात। हाँ तोरा भात रोटी बनाते ने धसी की, जा हम एली 5 मिनट में, जा पछे जा ना, पछे पछे। कहलिए, आ कहलिए चल त जा ना तू एली कहलिए ना, जा ना। आ होते त ले जल्दी आबिया। अच्छा। दिमाग में बात रखने रहिए। केन पिन का बुढ़बा है, हमरा सब एहन बाबा रहते ना एके दिन में सीधा क देती। हाँ। आ एगो बात, ओकरा अतरी में केना माछ पचै अखन ता बुढ़बा के? ए बूढ़ में तू कथी कथी चिबेते था है नहीं। तब की कहै छलै बहुते बहुते बात, की कहू अहाँ सब ल, अहाँ सब दुख मानि लेबै ओना में। हमर बाबा बड़ खचरा होय, भितरिया रूप है हाँ, खचरा। नहीं कहू, दुख लागि जात हमरा। अहाँ तऽ सुनबे नहि करू। है सुनू ने जान बाबा, लेकिन 5 मिनट से ज्यादा भऽ गेलै, अगर नहि जे ओकरा समय पर पहुँचबै तऽ फेरसँ रिटर्न आबि कऽ अहूँ आरके लाठी घोंचारऽ लागत। नहीं नहीं, जाओ जाओ जाओ, हमरा सबके नहीं लाठी खोचका के, यही जाओ। आ हमरा देखै छियै, हमरा हर बेर हुक लेत रहै। चल दीदी, चल। हे? बाय बाय बाय। साली जी, लव you. By by, चल चल। बड़ सुंदर लेकिन हमर साली है। जीजा, हो बुढ़बा जीजा, कतऽ के सवारी कसना छ? आँय? आ साली जी। हाँ जीजा जी, हम ही छी। हम तऽ रूपचनमा के खोजे लग गेल रही, अहाँ एम्हर कतऽ कतऽ? जाइ छी खेत दिसा। अरे बहुत दिन भऽ गेल छलै भेट घाट। आउ ने जीजा, तऽ बैसै छी, बैस आ के चलू बातचीत करै चलू छी। बाप रे बाप। अते बैसू, अहाँ भाग से अहाँ भेट गेली जे अहाँके भेटो घाट भऽ गेलै। अब अहाँके देख लैत रहै छी ने हम तऽ हमरा हरियरका साग सब्जी नहि खाय पड़ैत रहैए, ओना एते नजर तेज भऽ जाइ है। अच्छा, बुढ़ो जुआन के याद आबैया जीजाजी? हाँ कहू ने। तब हमर एकटा सवाल, दीदी तऽ गुजरि गेलखिन, हाँ हाँ, तऽ अपने केना दिन गुजारै छथिन? अरे बाबू बात नहि पूछू, आ जेना अहाँ कहियो काल भेट जाइ छी तऽ हँसि कऽ मुस्कुरा कऽ बातचीत कऽ लै छी, जेनाहिते दोसरो साली जी एनाहिते हँसि मुस्कुरा कऽ बातचीत कऽ लेलक, ओहिसँ मन आनन्दसँ विभोर भऽ जाइत रहैया। ओहो। आब हमरा हमरा सबके जीवन की रहि गेलै साली जी? एना एकटा हँस हँस के लेल जीवन बिता रहल छी, आओर की करत? हाँ तऽ एहिना बितबै है की जीजा। हाँ। हम सब जे नेनटा के छलियै तऽ अहाँ जे आबै छलियै गाम पे तऽ बड गुदगुदी लगबै छली ने अहाँके। हाँ, से तऽ बार बार हरान हरान कऽ के राखि दै छलियै। अहाँ तऽ आबऽ लगिते यऽ, आबऽ लगिते यऽ। ओना ओना नहि करू तऽ हमरा लाज लगैया। ए हमरा 5 मिनट में बोलैया, आ अपना जे 10 मिनट लगबैया। जीजा कथी भेल जीजा? साली जी। हाँ। हमर पोता आबि रहल छै आ देख लेतै तऽ की कहतै? आ कनिके देर रुकू अहाँ, हम नुका रहै छी। होते जीजा, होते जाओ। नहि तऽ एकदम बम ब्लास्ट भऽ सकैया। होते जाओ। आ होते हम जाइ छी, छोड़ा बड़ चुगला है। होते जीजा होते। बुढ़बा कखनो बुढ़ो में डर है। नुका जाओ निमन से। बाबा आ कैला डराइ छा? सब कुछ देख लिअ ग हम। अब बौआ। हाँ बाबा, हम ही छियै तोर बौआ। आ एकटा बात बाबा, गुदगुदी लगबै में बड़ मजा आबै है। आ तेहन बात नहि छै कुछ बौआ, जेहन तू सोचै छह। आ साली छै ने, बेसी दिन पर भेंट घाट भेलै तऽ वएह कनि हँसी मजाक, आओर कुछ नहि बौआ। ए साली है, हंसी मजाक करे जाइ छ तोरा? सब हंसी मजाक हम निकालबो। जाइ छियै माय बाबू के कहै बौआ ला। हे बौआ, नहीं नहीं, एहन बात नहीं, बदनामी भऽ कुछ जाए। नहीं, हम कुछ नहीं सुनऽ वाला छियै। बौआ हे, बदनामी भऽ जात रे पोता। बाबा के बेइज्जती करे नीक लगै छौ तोरा? कथी कथी कहलक? कथी कहलक? फेर से कहत। बदनामी भऽ जात। बदनामी? हाँ। केकर बदनामी भऽ जेतै? रे हमर बदनामी, ई बात सब जे घर में सुनेबी तऽ की कहत लोक हमरा? तू छौरी से अकेला बैठी छ, अनजान सुनजान लड़की से ई बूढ़ शरीर भऽ के बैठे छ, कथी कहत दो समाज देखत त? अरे अनजान नहीं छै, तोरा दाई के बहिन है तो लड़ घट में का। अच्छा हाँ, तऽ पूरा दवाई देतै आब घरे तोरा। ए बौआ हे, माफ कर दे बौआ, माफ कर दे बौआ, गलती। हमरा से माफी मंगला से कुछो ना, तऽ घरे माफी मंगिहा। आ बौआ हे, केकरो नहीं कहियो माफी मांगे छियै। बुढ़बा पिलसिन जेतै। हाँ। तऽ तोरा ले हम जींस पैंट कीन देबो। कीन देबह ना? हाँ बौआ। हम ओहने मजाक केने छली बाबा के। अरे हमर पोता बड़ होशियार है, बाबा के लागे। अच्छा आओ घरे। होते तो। जल्दी, हमरा 5 मिनट के टाइम दै छ, अपने लगबै छ घंटा। चलो जल्दी आबऽ। होते बौआ रे, होते। जीजा। हाँ। आओ ना, चलि गेल अहाँके पोता। अच्छा एली एली। कथी कहै छल ग? आ नहीं कुछ, ओ धियन पुटन है नहीं समझा, बड़ बुधियार हमर पोता है, तेहन कुछो नहीं सोचल के छोड़ा। ठीके है जीजा, लिअ तऽ हम जाइ छी, अहूँ चलि जायब। अच्छा ठीक छै, लेकिन जाबे तली घर पर छी तऽ कहियो काल एने दर्शन दैत रहब। होते जीजा, होते जीजा, निमन से रहब, हम जाइ छी। एने दर्शन दैत रहब, आँखि के रोशनी तेज होइत रहैया। हो तऽ ठीक है, कोई बात नहीं। होते लिए तऽ आ धन्य भाग, धन्य भाग। आब तऽ हमरा बुझाय विटामिन के कैप्सूलो नहीं खाय पड़ते हो बाबू। सूचना सूचना सूचना, आइ के ताजा खबर, बाबा एगो छौरी जने नैन मटका करे छले। सूचना सूचना सूचना, बाबा एगो छौरी जने नैन मटका करे छले। सूचना। अरे कथी तू रेट रहल छ, रटा मारि रहल छ? पागल तागल भऽ गेल की? बाबा के एगो छौरी जने नैन मटका आ हाँ हाँ ही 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 ही। कथी पागल नहीं त बजन। कथी पागल है? देखै छी चमेटा, एकै चमेटा देबो कान फाड़ि देबो किनते। हैं? एहन से आब- बुढ़बा, पहिले कान फाड़े से पहिले सबूत खोजो, सबूत खोजो। कथी खोजते? बुढ़बा नहीं छौ एहन। अपन बाबा। हाँ। कतिया कतिया अपन बाबा केहन से देखे नहीं कोनो या। चीज खातिर जिद कर दे है, लेकिन ओना नहीं छोरी मोगी पछाड़ी बेहाल ले। हाँ त बाबा के देखियो त की भ रहल करतूत। कथी देखबै छी तू राव? ए, देखी रूपचन मा झूठ होतो कि नहीं त पिट्ठी से साइड देबो। पहिले झूठ देखबा होतो दियौ, नहि। तकर बाद देखा दै छी एकरा। देख कथी कहै बाबा है, सुन देखो या। बदनामी केकर बदनामी भ जेतै? रे हमर बदनामी, ई बात सब जे घर में सुनेबी तऽ की कहत लोक हमरा? केना बुझल? अब आओ हमरा मारबा चटकन के बुढ़वा के कतू कहब? देखियो बुढ़वा के खाना में कते छिड़ियाइ छै, कनी कम दऽ दै छियै तऽ ओकरा नीक नीक नहि दै छियै खाइ लए तऽ, आ लेकिन छौरी के नाम देखू इहे मौका है ओकरा कुछो कहै के। जे जे कहै छियै, कहै है ने, से से ओकरा पूरा करै छियै। हाँ। तऽ ओ ओकरा मन बढ़ल जाइ, बुझलियै? या आबे बाबा। तऽ बौआ। हाँ बाबा। दै तऽ ढौआ रूपचनमा के जेतै बाजार। कैले? रौ भाई के मन बदलि गेलौ तोरा? कहने नहि छलियौ भुखले छी, माछ लाबै के छै, दै ने ढौआ छोड़ा के। हाँ पाइ दे रूपचंद। हाँ, तोरा बाबा। पाइ दै छियौ, तू जो बाजार, बुझलिही? हाँ। आ गिफ्ट कनि निमन निमन नेने अबिहे। हाँ। हमर लव के मायने आबऽ वाला तकरा देतै हमर बाप। हे रौ बहिन, ई ससुरक नाती तऽ बुझाइ कहि देलकै लव की मैं कदी बजै छै रे। तब नीके गप कहै छै की? हमर लबकी साउस एतै। आ तू पटर पटर कैला जक। कथी गिफ्ट में देथिन कहू त ना? मंगलसूत्र लाबि दिए गिफ्ट में। आ कैला ओना अनाप शनाप बजै छ कनिया? हाँ, अनाप शनाप वएह बजै कि अनाप शनाप तू केने छ। सबटा देखल के रूपचन कहल के हमर लवकी दाई है, तऽ हम कहलियै माय तऽ हमरो भेलै ने, तऽ माय ला गिफ्ट आनि दै छियै। आ बौआ, ओहन बात नहि बात, हमरा शर्म लगैया। हाँ हाँ, अखनी तोरा केला नहीं शर्म लगता? आ तखनी गुदगुदाबै छला तऽ बड़ मन लगै छला बाबा। अरे सार, ओते लोभ देलियो आ माफी मांगलियो तैयो कहि देली रा। हमरा फैमिली से बढ़ के कुछो नहीं, लोभ लालच हम नहीं पड़ै छी लोभ में। है, एकटा बात सुन लिअ, आइ दिन से बुढ़वा कुछो नहीं दे के बुढ़वा के, बुझलियै? आ ओ छिड़िया दे, छिड़िया देबे और ऊपर से गरम पानी ढारि देबे जे छिलमिलाइत रहतै बुढ़वा। होतै होतै सब, आब बुढ़ारी में जमानी जे सुझाइ देन सब निकल जेतै आब। हाँ, छोड़ दे रे, चल। चलिए दे। छोड़ दे रे, ते करैत रहतै। आउ ते लवकी मैं हमर वएह आब ओकरा सब कुछ देते पूरा करते। आ ई साला रूपचन बा तऽ गलत वायरस फैला देलकै। कनि साली छलै आ हँसि बाजि लेली तेहाके एकदम पूरे हल्ला उठा देलकै। ओहो ससुरके नातीके कहाँ हम छोड़ैवला छियै।